चलि रहल छै जेना। सब अपना अपना वाईफाई ऑन कर लीजिए, ई सॉरी ऑफ कर लीजिए। हम भी हम कर तो लिए नहीं हैं। कर सकते, हम हम कमेंट। हम लोग नमस्कार, हम सब एक बेर फेर लाइव आबि गेलहुँ हन अपन यूट्यूब चैनल सँ, मधुर मैथिली के जे ऑफिशियल यूट्यूब चैनल छै पर में। और आइ अहाँ सबसँ हम सब भेंट करऽ एलहुँ हन। कनि लेट एलहुँ हन सब लाइव। नहि जाय। कनि नहि, बल्कि बहुत। और जाय नहि कऽ, कियाकि 2022 के जे छै से साल के हमसब विदा दऽ रहल छियै और 2023 के स्वागत में। और अहाँ सबके लेल बहुत बहुत अभिवादन और शुभकामना देबाक लेल आइ हमसब टीम जे छी, नून रोटी के टीम, जे अखन फिलहाल मुंबई में हमसब जतेक लोक एकजुट भऽ सकै छी, सब गोटे मिल कऽ अहाँ सबसँ बात करऽ एलहुँ हेँ। और हमरा सबके उम्मीद है जे अखन आइ चूँकि 31 दिसंबर 2022, ई 2022 के आखिरी शाम छै, तऽ सब गोटे जागले हैब, अखने तुरंत नहि सुति गेल हैब। सब गोटे अपन मित्र मंडली साथे जे भी जतऽ छी, जे भी लोग देख रहल छी लाइव के स्ट्रीमिंग के, अहाँ सबसँ रिक्वेस्ट रहत जे अहाँ सब लाइव से कनी देर लए जुड़ि जाउ। बेसी लंबा नहि हेतै। सब गोटे शुभकामना, शुभ मंगल, अभिवादन, ई सब सब एक दोसर के एक्सचेंज करी, गुड विशेष एक्सचेंज करी और अपना सब फेर नया साल में प्रवेश करब और नया साल में फेर नया उमंग, नया कार्यक्रम, नया जोश के साथ मधुर मैथिली संग अहाँ सब फेर जुड़ब। नया गोल्स रहते, नया एक्टिविटीज रहते। एहि सबके साथ अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। अखन 24 टा आदमी हमरा सब साथे जुड़लथि ये। बहुत बहुत स्वागत सब गोटे के। 2022 के जे ई अंतिम संध्या छै, एहिसँ अहाँ सबके। और साथ में हमरा साथे जुड़ल छथि रोशनी जी और दिवाकर। पिछला फेसबुक लाइव में अपना सब जुड़ल रहूं और दिवाकर संग अपना सब साथे ऋषभ कश्यप सेहो जी जुड़ल छथि। ऋषभ भागलपुर से छथि और एलथि है स्पेशली। नून रोटी के अखन एकटा सीन शूट भेनाइ बाकी छै और इएह सीन शूट करबाक उद्देश्यसँ अखन मुंबई आयल छथि। और ई शूटिंग हमसब काल्हि 1 जनवरी के हमसब दिन में करे वाला छी। प्रियंका जी पूछि रहल छथि, नया साल में अहाँ सब की खास कऽ रहल छियै? और नया साल में हमसब किछु खास नहि कऽ रहल छियै। किछु विशेष वीडियो नहि बना पेलियै हमसब। अहाँ सब जेना देख सकै छी, पिछला बेर, पिछले साल वाला वीडियो के अहाँ सब रिपीट मोड में चलाउ। न्यू ईयर के प्लान जे हमसब देने रहियै से एक आ दोसर हमर सबके शूटिंग अछि काल्हि, व्यस्तता अछि। हँ, तऽ नया साल दिन हमसब इएह खास कऽ रहल छी शूटिंग जे कऽ रहल हमसब छियै। शूट सब प्रारंभ कऽ रहल छी ई साल के और हमसब पूरा साल शूट करब। नून रोटी के जे एकटा सीन छै से शूटिंग के शेड्यूल संजोग से काल्हे बनि गेलै, तऽ ओकरा हमसब इंडियन कऽ रहल छी। इंडियन एजुकेशन सेंटर, 2022 कैसा रहा आप लोगों का? प्रीतिज लाइव, न्यू ईयर नून के रोटी वीडियो नून नहि आयत रोटी की? भऽ गेलै पूरा साल। 2022 हमर सबके बहुत रोलर कोस्टर राइड रहलै एकदम, very challenging, very tough and many new experiences. ई दू चारि बेर पुछलखिन, हमर वीडियो देखने छी? नहि जवाब देलियै तऽ खिसिया के रिएक्शन। हमरो नाम लियौ, सुपौल से छी। अच्छा गुड्डू बाबू, ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। नाम लियौ, नाम नाम लियौ। लै दुआरे लए अहाँ जे लगातार छै से कहलखिन, 10 नाम बेर लियौ, नाम कमेंट लियौ, कऽ दै नाम छियै। लियौ, नाम लियौ। फेर केलखिन नाम लियौ। अहाँके नाम हमसब हरेक बेर लेब। अहाँ जे छै से हर नाम पर मे 10टा सब्सक्राइबर जोड़ियौ और लाइव के शेयर करियौ। अहाँ सब मात्र 30 31 आदमी जुड़लथि ये। रिस्की बॉयज, हम भी अहाँ संगे काम करऽ चाहै छी एज एन एक्टर, प्लीज मौका देब। रिस्की बॉयज, तहन अहाँ ठीक छै, मुंबई आउ। मुंबई में एहिठाम मुंबई अहाँ में सबसँ रिस्क लियौ हमसब अहाँ। कियाकि हमर सबके जे रेगुलर काम चलि रहल छै से मुंबई में हैप्पी चलै न्यू छै। ईयर के पूरा टीम के, हैप्पी न्यू ईयर पूरा टीम के। अच्छा। Happy new year. बहुत बहुत अहूँके हैप्पी न्यू न्यू ईयर। ईयर अपन के टीम के वीडियो लोक सब। नहि आयत की? प्रीतिज लाइफ। एहि बेर न्यू ईयर के वीडियो नहि आबि रहल अछि। या देखियौ, जनवरी तक पूरा न्यू ईयर सेलिब्रेशन चलते रहै छै। जनवरी में हमसब कखनो किछु मार्च तक। बना दिए। मार्च तक न्यू ईयर ही रहै। मार्च रिकॉर्डेड तक। वीडियो नहीं छै, लाइव वीडियो, लेकिन न्यू ईयर के शो हाँ। पर में सब छियै। ये भी वीडियो के माध्यम होले लाइव फॉर्मेट में। आर नून रोटी के हम सब जे टीम छियै, जितना लोग यहाँ मौजूद छियै, सबके तरफ से नव वर्ष के हार्दिक शुभकामना अपने सबके। आर सबसे खुशी के बात ई छै कि बचपन से ना एक हंसी मजाक में कहे छै कि जे फर्स्ट जनवरी के जे करबो उ साल भर करे लए पड़तो। तऽ हमरा लिए सौभाग्यशाली छियै हमे सब कि काल हमे सब नून रोटी जे हमारा वेब सीरीज आबि रहल छै हमरा सबके, ओकरा शूटिंग होते एक सीन के। I hope कि हमे सब शूटिंग आरो ई नया काम, नया साल आरो एक्साइटमेंट जे छै ओ एकदम सातवां आसमान पर रहता है। कुछ अच्छा करबै नया साल में भी। आरो नून रोटी के साथ 2022 भी बीतलो छै आरो 2023 भी बीतते, अपने सबके साथ रहते। आरो हमे सब एकदम जल्दी ही एबे नून रोटी के पूरा वेब सीरीज आरो एपिसोड के साथ। भाईजी, कमेंट के फैसिलिटी सिर्फ सब्सक्राइबर के होबाक चाही। तऽ सब्सक्राइबर सब तऽ सुतल रहै छथि, के एबे नहि करै छथिन सब्सक्राइबर सब। कमेंट पचास के हजार फैसिलिटी सब्सक्राइबर के बड तऽ आब चाही। चैनल इहो भेलै। कम से कम नहि कम से तऽ 50,000 के संख्या तऽ कोनो कम नहि आप होइ छै। लोग दरभंगा तऽ एबे बिहार नहि, तऽ आ हमसब रही पूरा है? ओपन रखने छी। नहीं, नहीं आ रही है। तऽ बहुत बहुत बढ़िया ऋषभ अपन शब्द में टिपिकल जे भागलपुरी के जे अंगिका टोन छै बाजे के, मैथिली के जे ओ अलग स्वरूप छै, ओहिमे अहाँ सब गोटे के शुभकामना देलथि है। और हमहूँ अहाँ सबसँ बेर बेर निवेदन कऽ रहल छी, 2022 तऽ जे बितलै जेना बितलै, 2022 निर्माण के वर्ष रहलै, 2023 प्रदर्शन के वर्ष रहतै। और एहिमे अहाँ सबसँ उम्मीद अछि, अहाँ सबसँ अपेक्षा अछि जे अहाँ सब हमर सबके टीम और परिवार सब बेसी से बेसी संख्या में जुड़ू, हमर सबके कंटेंट के अहाँ सब बेसी से बेसी लोग तक प्रेषित करियो, बेसी से बेसी लोग तक शेयर करियो। श्रेया मिश्रा ऑफिशियल, नून रोटी के ट्रेलर एकदम सुपर हिट छल, आप तो सीरीज के बेसब्री से इंतजार। एकदम एकदम सीरीज के इंतजार अहाँ सब करियो, धैर्य रखियो खाली। और सीरीज बहुत नीक लेवल पर में हम सब ओकर प्रयास कऽ रहल छियै। 2023 में इएह अपेक्षा है जे जहन रिलीज होइ छै तऽ एकरा सब एतेक ऊंचाई पर पहुंचबियो, एतेक बेसी लोग तक पहुंचबियो जे हमसब नून रोटी के सीजन 2 सेहो प्लान करियै और एहिसँ बेसी 10 गुना बेसी मजबूत चीज और बना कऽ अनियै। अखनो हमसब पूरा मजबूत चीज बनेलियै, लेकिन कहै छै ने कि एक बेर केहन से केहन बड़का डायरेक्टर जहन अपन फर्स्ट चीज बनाबै छै या जहन प्रारंभिक अवस्था मे रहै छै, ओकरा जहन दर्शक के ऑडियंस के प्रेम भेटै छै, स्नेह भेटै छै, तऽ अगला काज ओकर ओहिसँ 10 गुना मजबूत होइ छै। तऽ सएह चीज अखन एहि हमरा पास बहुत एग्जाम्पल अछि जे हम अहाँ सबके अखन दऽ सकै छी, लेकिन अखन ओ एग्जाम्पल मे नहि जाकऽ अपना सब ई चीज पर कॉन्सेंट्रेट करू जे आइ के जे ई समय बीत रहल छै और हमसब आगे वाला समय में जे प्रवेश करे वाला छियै, ओहिमे अहाँ सबके मधुर मैथिली लए की कमिटमेंट रहत, हमर सबके की कमिटमेंट अछि, एहि तरह से रिजोल्यूशन। हाँ, रिजोल्यूशन के बात जे कहियो। Happy new year Vikas sir and Madhur Maithili team, happy new year Pradeep Jha ji, अहूँ के आपको सफलता मिलेगा सर, जय मिथिला। बहुत नीक लागि रहल अछि, अखन हम सब बेसी लोग नहीं जुड़ल छी और उम्मीद आई सब गोटा 1 साल बाद उठबे ना। उम्मीद आई बेसी लोग के नहीं है जुड़े के, कियाकि 10 बजे के बाद तक बेसी लोग नहीं है एक्टिव रहे छथिन, लेकिन चूंकि आब सोशल मीडिया के टाइम, लेकिन सबके पार्टी के प्लान सेलिब्रेशन होते, तनी मनी एंगेजमेंट उन्ने भी सब सब आई तैयारी क के बैसल हेते, 12 बजते बस बूम बूम बूम। हम सब तो भोरे जाय छली पिकनिक मनबो, चिकन पिकनिक के नाम पर चिकन, हां चिकन तिकन या फ्रूटी त्रुटी किन ले छलिए, कुछ कुछ जे हमरा नी के लो बजट में काम होय रे, सब कोई 10-20 चंदा इकट्ठा करी के बनेबो करिए, ओते जाके गाछी ताछी में आम के गाछी में बनबिए। फुल सपोर्ट इस और नंबर्स के एडवांस में शुभकामना। श्रेया मिश्रा ऑफिशियल, बहुत बहुत धन्यवाद श्रेया मिश्रा जी। ऋषभ मिश्रा अपने सबके नंबर्स का अग्रिम शुभकामना, बहुत बहुत धन्यवाद। ऋषभ मिश्रा जी अपने ऋषभ कश्यप के तरफ से हार्दिक शुभकामना। हम श्रेयांश प्रभाकर छी, अहाँ ला पार्टी छोड़ने छियै, मतलब पता नहीं, हम नहीं समझ रहल छी। Apoorva Kashyap, happy new year. हां, हम पार्टी छोड़ कर देख रहल छी वीडियो। अच्छा, अहाँ ला पार्टी छोड़ने छी, अरे वाह, इतना इंपॉर्टेंस। बहुत बहुत धन्यवाद ऋषि। नहीं नहीं, पार्टी ओना 12 बजे शुरू, पार्टी अहाँ के 12 बजे शुरू है, 5 मिनट जुड़ल रहू, 5-10 मिनट के बाद हम सब आई के बेसी देर के लाइव नहीं छै, 10 मिनट के लेल अखन 10 मिनट बीतो गेलै, बस 15-20 मिनट, आधा घंटा। ओहि के बाद हमरो सबके किछु अपन घरे में जे है किछु आयोजन छै, सएह पार्टी हेतै। तैयारी। अच्छा, तैयारी छै आयोजन, ऑब्वियसली। सवाल आला जी, हम सब जवाब दऽ के थाकि चुकल छी, अब अहाँ दुनू दियौ। आपका आप लोग कहाँ से हैं, आप लोगों का घर कहाँ है? गुड क्वेश्चन। अच्छा, हम बिहार, भागलपुर बिहार से। हम दरभंगा से, कुशेश्वर स्थान लगन एकटा गांव छै हरिनगर। अच्छा, और हमहूँ दरभंगा से हाथ उठा के कह रहल छी, लहरियासराय कबिलपुर। हम जनकपुर दरभंगा से। ई बढ़िया, इंटरनेशनल और नेशनल पूरा वीजा वर्क परमिट के साथ आइल छै। अच्छा, रिस्की बॉयज के पार्टी 8 बजे से छै, ठीक छै, बहुत सवेरे पार्टी अहाँ कर रहल छी। देखियौ, अगर अहाँ के पार्टी 8 बजे से है तऽ अहाँ 2 घंटा समय दऽ चुकल छियै, अगर अहाँ के पार्टी 12 बजे से है तऽ अखन 2 घंटा समय छै। एगो तंटा नून रोटी लगाए के बोली रहल छै रिस्की बॉयज। काम करऽ चाहै छी, एक्टर छी, मैथिली वीडियो बनबै छी। जहिया हमर सबके नया प्रोजेक्ट हम सब स्टार्ट करबै शुभ शुभ से नून रोटी रिलीज भेला के बाद, तऽ हम सब अहाँ से जरूर संपर्क करब। रिस्की बॉय, अरे वाह, काकी वाला वीडियो बहुत। प्रकाश जी हमरा सबके 40 रुपीस के सुपर thanks. देख प्रकाश जी, यहाँ के 12 बजे देबाक चाही छला, तहन पूरा साल हमरा सबके 2022 में दऽ देलियै, 22 में दऽ देलियै, 23 में देबाक कुछ चाही। प्लान होते उनी 22 में भी देलकै, 23 में भी दिया पारे छै। Let's see, अंत ही आरंभ है। लाल काकी वाला वीडियो बहुत बढ़िया बनल छलै। लाल काकी के इंतजार अइ हमरा सबके। श्रेया मिश्रा ऑफिशियल, हमहूँ दरभंगा कबिलपुर। कबिलपुर में कतऽ से छियै अहाँ श्रेया? एना नहि डरायल करू बाउ। हाँ, हमरे गांव से और हमर गाम से देख रहल छी की एखन अहाँ लाइव? बहिन भेलथि। ऑब्वियसली जहन अहाँ गाम से छथि तहन तऽ एहने भेलथि। नहि, पीसीओ भऽ सकै छथिन। रिस्की बॉयज thanks जवाब देले। अरे केना ने अहाँके जवाब देल जैते, अहाँ एते पार्टी छोड़ि कऽ हमर सबके रिस्क लाइव लेने से जुड़ल छियै। छी। हम बिहट बेगूसराय से अर्णव सिंह। बिहट बेगूसराय से। बिहट, हाँ। स्वागत छै अर्णव भैया। अहाँ सबके अखन देहाती टॉक्स से हमरा सबके अर्णव। वीडियो बनल रहै, ओहि लए बहुत बहुत धन्यवाद। जानै छियै? हमहूँ दरभंगा बेगूसराय मनीगाछी से। आब अहाँ सब सब गोटे अपन अपन स्थान के नामे बतबऽ लगलहुँ कमेंट में। हाँ, बहुत बढ़िया बात। हाँ। बढ़िया छै, हाँ। अहाँ सबके 2022 केहन बीतल और कते आदमी 2023 के 2022 लिखऽ वाला छी अगला 6 महीना तक, से बताउ। ई होइ छै? हाँ, डेट डेट मेंशन करऽ में कंफ्यूजन। और संग संग इहो बताउ जे अहाँ सबके एखन नवका वीडियो जे लेटेस्ट बीपीएससी वाला आयल रहै से केहन लागल, से सब देखलहुँ कि नहि अहाँ सब? हम मधुबनी से छी, स्ट्रगलिंग एक्टर। अच्छा, ई तऽ हुनके छै। नाम की छै? सेम आदमी छै रिस्की अहाँ बॉयज। सब एक्टर हमरो बस एक बेर मैथिली लाइव के पर आगे वीडियो देखऽ चाहै छी। देखू ने अहाँ सब प्लीज। हमरो एक बेर लाइव पर वीडियो। अखन तऽ हम सब अपने लाइव छी, लाइव खत्म भऽ कऽ तहन अहाँके लाइव हम रिस्की सब बॉयज एक बेर हिनकर जरूर नाम देखब। छै? नहि। ओ चैनल के नाम रखने छथिन रिस्की बॉयज, ओरिजिनल नाम की छनि हिनकर से तऽ आब अरे हम तऽ ई दुआरे भेज रहल छी कि कम से कम मैथिली सबके खून खौले आ फटाफट स्टार हमरा सबके दिए। नहि, मैथिल सबके एहि खून जगह पर खून नहि खोलै छै, फ्रीजर में धेने रहै छथिन खून के ओ सब। हमहूँ मधुबनी से छी, बढ़िया बात। हम सती घाट से छी। सती लाल घाट। बाबू। अरे हाँ। वाह, ओते छै हमरा गाँव से कनिये आगू। देखू, कनिये आगू छै। सती घाट कहै तऽ के ई ओतऽ मतलब शुभंकरपुर में छै ने? नहि, सती घाट, सती घाट ई भऽ गेल। अच्छा। कोन गाँव छियै? हिरनी के आसपास। अच्छा अच्छा, शुभंकरोपुर में एगो सती घाट नहि रहै? पटना में हम गाछी तरफ जिम्हर अपना सब बाइक वाला सीन केने ओ रहियै। छलै सतियारा। अच्छा, ओकरा सतियारा कहल जाइ छै। मिथिला ज्वेलर्स। पटना में हमर एक सेकंड, ए, ए, रोहित। पूरा एना पटना में हमर अरे रुकू शॉप ने, अछि, कहियो हुनकर सेवा नाम तऽ करब। कहियौ। मिथिला ज्वेलर्स। मिथिला आप मिथिला कमेंट ज्वेलर्स। करियौ। मिथिला ज्वेलर्स, बहुत बहुत धन्यवाद। पटना में हम सब अगर आबै छी तऽ अहाँ सब भेंट करब। हमरा गहना अहाँ दऽ हमरा देब। सबके नहि, गहना नहि दिअ, हमरा सबके किछु सपोर्ट करू। मधुर अब मैथिली वएह के गहना जे भेलै भाई। कंटेंट्स बनि रहल छै ओहिमे किछु स्पॉन्सरशिप, किछु सपोर्ट अहाँके हम तरफ से अगर दरभंगा भेटतै तऽ इकरा बहुत नीक शिवनगर रहतै। से छी। अच्छा, मेरा आपका अच्छा वीडियो अच्छा था हैं? लेकिन हम तऽ अहाँ संगे कहियो वीडियो बनेबे नहि केलहुँ। मेरा आपका अच्छा वीडियो अच्छा था। के कहि रहल छथिन? कबीरपुर स्टेशन के सचिन झा दोसर मनोहर। कात नानी गाम यऽ, अपन घर बरहेता रोड, बरहेता से देख रहल छी। अच्छा। कबीरपुर स्टेशन के दोसर कात नानी गाम यऽ। अच्छा, ठीक छै, एखन हम हम नहि सारा चिन्ह पाबि रहल छी। मोहनपुर से छी। सब एड्रेस देबऽ लगलखिन। तऽ हमसब जे कहि देलियै हमसब कहाँ कहाँ से छी, तऽ आब तहन से वएह चलि रहल छै। जे आइ के विषय छै मेन, नव वर्ष के जे शुभकामना छै, से अहाँ सब शुभकामना दियौ। शुभकामना हमहूँ सब दऽ रहल छी। 2023 में अहाँ सब केना केना मधुर मैथिली के सपोर्ट करे वाला छियै, से सब कहियौ अहाँ सब। और 2023 में मधुर मैथिली चैनल के अहाँ सब कोन लेवल पर देखऽ चाहै छियै, ओहि लए अहाँ सबके सपोर्ट बहुत बेसी जरूरी छै। तऽ से चीज के विषय में बात होइ तऽ बेसी नीक रहतै। नून रोटी के बेसब्री से इंतजार कऽ रहल छी। कनी दिन और। कनी दिन और बेसब्री से। बस हम सब डेट अनाउंस करैये वाला छियै। आब डेट अनाउंस कऽ दै छियै, ओहिके बाद जे छै से सब गोटे से फेर लाइव में बात हेतै और फेर बहुत बढ़िया से सारा चीज डिटेल इन्फॉर्मेशन आपका अहाँ सब सबके देल जायत। अपन सभी के नव वर्ष चैत महीना में, अपन सबके नव वर्ष चैत महीना में हाँ, मनायल अपन सबके जाइ छै। नव वर्ष चैत महीना में होइ छै, लेकिन ऑफिशियली हम सब फॉलो जे देखियौ, कैलेंडर अपन करै सबके छियै मनायल जाइ छै, ओहो हमसब मनबै छियै, लेकिन अहाँ एज अ मतलब कॉर्पोरेट एहि सब में छियै और चूंकि हमसब इंग्लिश ओहिके कैलेंडर के follow calendar के करै छियै। फॉलो मानक करै कैलेंडर छियै। अखन फिलहाल देखियौ, प्रैक्टिकल व्यवहारिक जीवन में प्रैक्टिकल आबऽ मे पड़ै छै। ठीक छै, अपना सब जे छै से मॉरल और अपन संस्कृति बड़ी भात कल्चर के हमसब सब बनेबे करै छियै, सब बसिया जगह बड़ी भात खाइ सब छी। सोसाइटी अपन अपन तिथि शेड्यूल पर खुशी के चलै छै। बात छै अपन हम्म। हाँ, कि आदमी जे नेपाल, दिन के हाँ। सेलिब्रेट कऽ ले वएह दिन। नेपाल, बिल्कुल। हाँ, वएह भेलै नेपाल। हमरा ला नव वर्ष होइया जहिया हमर जन्म भेल, कियाकि हम दुनिया में तहिये आयल सही है, छी। इएह बात। सबके अपना तरीका छै। हमरा दूसरा लेल जे कोनो नीक काज भेल जे दिन, ओहि दिन नव खुश वर्ष। रहलहुँ। बिल्कुल। बस। अब तऽ अपन अपन डिफिनेशन छै कि दोसरा ई एहि लए बहुत ई नहि जे important- आब ई 1 जनवरी हम मनेबे नहि मतलब करब ई अहाँके- अंग्रेजी कैलेंडर छै, ई कोनो बात नहि भेलै। ऑफिशियल व्यवहार में काल्हि कैलेंडर चेंज भऽ जेतै नेपाल में, लेकिन अखनो विक्रम संवत चलै छै और 2079 चलि रहल छै। ओ सब समय से आगे चलि रहल छै। गते ओतऽ गते गते आ ओ सब ओतुका पूरा देश में ओ पूरा व्यवहारिक तौर पर से ओ विक्रम संवत के कैलेंडर चलै छै, मान्यता छै। लेकिन अपन सब देश अपन कैलेंडर सिस्टम ऑलमोस्ट छोड़ि देने अछि, लेकिन स्थानीय स्तर पर में वएह चैत बैसाख जेठ अखाड़ चलै छै अखनो, तऽ ओहो चीज के छै। और चैत अच्छा में अपन ई सबके नया कमेंट वर्ष के शुरू हेतै, केने छलखिन हेँ? ओतऽ फेर नया वर्ष नवनीत के चौधरी, अहाँ कहलियै नहि, नवनीत चौधरी नव वर्ष के ढेरो शुभकामना देलखिन हेँ, अहूँके बहुत बहुत शुभकामना। हमरा जे भी कम नाम बिसरि गेलियै और कमेंट स्क्रॉल भऽ गेल छै। हम ई पूछऽ चाहै छियै जे कहलखिन अपन सबके चैत में नव वर्ष होबऽ चाहै छै, की ओ अपन कैलेंडर अनुसार कार्तिक नहाय छथिन? ओते तऽ खैर नहिए करैत हेथिन। नहि तऽ एते करक चाही ने। तो भऽ सकै छै ओ मानैत हेथिन। हाँ। कार्तिक 4 बजे सूर्योदय से पहिने नहा कऽ आ ओ धात्री में जे छै से तुलसी धात्री सब में गाछ सब में जल दऽ कऽ कथा सुनल हम जाइ सब छै। एतऽ मधुर मैथिली पर में मैथिली कल्चर रिलेटेड चैनल चला रहल छियै, तऽ अहाँ ई नहि सोचियौ जे हमरा सबके ई बात नहि बुझल हेतै जे चैत में नव वर्ष होइ नहि छै। ओ नीक से अपन बुझल महीना छै। कहलखिन हेँ। आ प्रैक्टिकली वएह हम कहलहुँ जे प्रैक्टिकल होइमे अपना सब इंग्लिश कैलेंडर के फॉलो करै छियै हर जगह, करहे स्कूल पड़तै, कॉलेजेस ओ एगो- ऑफिसेस करहे एंड पड़तै। जे एगो डेटिंग सिस्टम छै। बहुत सारा एग्जांपल्स है, जे भी हुनी कमेंट करलके उनको रिलेटिव होते हैं, बर्थडे सेलिब्रेट करते होते, जो टेक्निकली ऑफिशियली देखलो जाए तो हमरा सबके तिथि के हिसाब से जन्म निर्धारित होय छै, हम भाई सेहो मंगल जेबै दिन कहिया- फलना, कहिया लेकिन जेबै। की सर्टिफिकेट बनावे वक्त लिखल पड़े छै इतना तारीख इतना ईस्वी। हाँ, नून रोटी के चाहे वो बेसब्री से तो बहुत सारा इंतजार चीज छै, दोसर वो कारण धर्म अपना इहो जगह यऽ होय जे छै, नियम हमर कानून अपना जगह होय छै, ऑफिशियल संगी जे सब चलि रहल सेहो छै ओकरा ओहिमे फॉलो छथि। करे पड़तै। जल्दी से जल्दी डेट से डेट रिलीज रिलीज करू। करू। जी अवश्य, जल्दी से हम सब डेट रिलीज करबै। श्रिया मिश्रा अहाँके संगी सब के सब छथि ओहिमे से एक बेर बतायब, हम सब जरूर ई चीज ठीक, के अहाँ सबके 2022 केहन बीतल, 2023 में अहाँ सबके की प्लानिंग है? नून रोटी ला अहाँ सबके किछु अलग सवाल या मधुर मैथिली ला कोनो अलग कंटेंट या वीडियो, एहि सब पर चर्चा करू। या हिनका दुनू ई दुनू बैसल छथि नव पाहुन, हिनका सबसँ कोनो सवाल? नवनीत चौधरी जी बहुत बहुत धन्यवाद। नून रोटी कहिया एतै? रिस्की बॉयज नून रोटी एतै, अप्रैल तक एतै। नव वर्ष अपने लोकनि हम के 14 मंगल साल होय। के बहुत बहुत छी आ धन्यवाद आर मैथिली के में झा। कंटेंट आबि कऽ कॉल करब मिथिला ज्वेलर्स, जरूर जरूर, हमसब पटना आयब तऽ जरूर कॉल करब मिथिला ज्वेलर्स। और हम 14 साल के छी आ मैथिली में कंटेंट भी बनाबै छी। रश्मि देवी, अलर बलर कहिया से कंटिन्यू? ओहो, बहुत बिग क्वेश्चन छै। अलर बलर Nice question. Continue बीच में हमसब अलर बलर बनेबै प्लान छै, लेकिन कंटिन्यूअसली तऽ हमरा बुझाइया कि आब मधुर मैथिली पर वीडियो कंटिन्यूअसली नून रोटी रिलीज के बादे भऽ संभव छै। लेकिन हमसब जनवरी में दू तीन टा अलर बलर वीडियो बनबै के प्लान छै और किछु अलग प्रोग्राम सब आने के सेहो प्लान छै, तऽ देखियौ कखन हमसब ओकरा एग्जीक्यूट करै छियै। लेकिन एखन समय जे बीत रहल छै बहुत ज्यादा व्यस्तता के समय बीत रहल छै और एहिमे नून रोटी के जे एडिट पर में जे टाइम लागि रहल छै ने, ओहि लऽ कऽ हमसब कनि नहि संभव भऽ पाबि रहल छै जे अलर बलर। और अखन चूंकि लाल काकी वाला अखन वीडियो आयल रहे बीपीएससी वाला, एगो रेलेवेंट और करेंट टॉपिक रहे, ओहि पर में एगो स्ट्रॉन्ग वॉइस देनाइ जरूरी है। हालांकि अहाँ सब व्यूज ओहि पर बहुत बेसी नहि देलियै, मे बी फेसबुक पर अपलोड हेतै तऽ ओहि पर लोग बेसी देखथिन, बट अहाँ सब देखबो देखै के कमिटमेंट देबै तहने ने हमहूँ सब और एक्साइटमेंट से वीडियो बनेबै। कभी कदाल ई होइ छै कि अगला जे कंटेंट पर काम करे छै आदमी, ओ पिछला अनुभव के बाद एक्साइटमेंट बनै छै। जो एखनी जे वीडियो रिसेंटली एलो छै मधुर मैथिली पे, ओकरा पर अच्छा से अच्छा व्यूज मिले, अच्छा से अच्छा रिस्पांस मिले, तऽ एक चीज होइ छै पुश करे छै कि फेरो तुरंत नया कंटेंट हमें लानी है। तो तनटा अपने सबके सहयोग चाहिए, लगातार जुड़लो रहिए मधुर मैथिली सारू टच में रहबे तो फेरो कुछ कुछ आउटपुट When निकलतै। Nepal blog will come? Nepal blog तऽ हमसब बनेबे नहि करै छियै। नेपाल ब्लॉग पर में ब्लॉग बनते, नेपाल पर ब्लॉग बनबै के प्लान छै। नेपाल जहिया जेबै तहन जेबै। नेपाल अलर पर बलर ब्लॉग के बनते। मिस कऽ रहल छी, जल्दी लाउ। Manohar Thakur, Kumkum Jha, you are the best. Side वाला के की भेल? बहुत सैड, हुनका किछु भेलै है की? हमरा देखल ये इनका दे। नहि, साइड पहले साइड में ही दोनों छै, मतलब बीच में छियै। हम नहि तो- बीच में छी। ओ जे लिखलखिन है ओ मेल वर्जन वाला छै। साइड वाला के की भेल? बहुत हमरा तऽ ओ सीधा कहै छथिन हम इंटरनेशनल भौजी नाम से छियै। बताइए अपने लाल कौन बाबू ही? यादव किनका अहाँ कहि रहल छियै दिवाकर साइड या वाला ऋषभ? के? दिवाकर हमरा तऽ ऋषभ दुख भऽ रहल है 2022 किया जा रहल छै। कनि दिन और रहि साइड में हमहूँ छी, भऽ सकैए हम सैड नजर आबैत हब, कियाकि हमरा काल्हि शूटिंग है, हम ओहिके प्रेशर में छी। हमरा तऽ और वीडियो पर अपना सब बेसी कमेंट और व्यूज देने नहीं छियै, तो दोनों टेंशन छै। हँ, बेसी लोग जुड़ल नहि छथिन, 50 लोग से की हेतै? हाँ। हाँ। 50,000 सब्सक्राइबर छै तऽ हर 1000 में से एक आदमी जुड़ल छथिन, तऽ एना तहन तऽ ओहो ले सैड छी हम सब कनि। हाँ। सब पार्टी कऽ रहल छै। कुमकुम झा, अहाँ सब बस रिप्लाई नहि करै छी। अरे कुमकुम जी, केना अहाँके रिप्लाई नहि करै छी? रिप्लाई तऽ एकदम कऽ रहल छी। अखने तऽ हम हिनकर कमेंट पढ़लियै ने, की रहै से कुमकुम बिसरि झा गेलियै। छथिन ई, अहाँ सब बस रिप्लाई नहि करै छी। हुनका लाल बाबू के यादव नहि छै। सती घाट वाला के विकास छथिन? झा के तरफ से बहुत बहुत धन्यवाद, नया साल के शुभकामना। अच्छा, विवेक झा के तरफ से। विवेक झा। वाह, अहूँके धन्यवाद बहुत- अपनों का। धीरज हमरा झा, सबके हैप्पी तरफ से न्यू ईयर शुभकामना। To your and your family and Noon Roti team. Risky lots of boys, love अहाँ सब फ्रॉम कहिया सब चेन्नई। मैथिली में वीडियो बना रहे? जहिया से हमर सबके चैनल, अहाँ देखियौ विशु के चैनल सेम। कते पुरान छै, ओहिये से वीडियो बना रहल छियै। लास्ट वीडियो देखियौ। Vikas ji, with new year start your फिर- vlog channel, your vlog amazing interesting. बुझलियै? Your blog amazing and interesting, Adarsh Ranjan. जरूर हम सब प्रयास करबै ब्लॉग करे के और Noon Roti, happy new year Murari Kumar. पहिले हम सब सोचने रहियै जे 1 लाख सब्सक्राइबर जहन मधुर मैथिली के भऽ जेतै ने, तहन ब्लॉगिंग स्टार्ट प्रॉपर करबै, कियाकि सब्सक्रिप्शंस नंबर बहुत जरूरी होइ छै। ब्लॉगिंग कंटेंट देखै लेल लोक तहने ओहिमे जुड़ै छै जहन ओ देखै छै जे भाई कते ऑडियंस छै एहि पर मे। बहुत सारा फैक्टर छै। पहिले मेन जे एंटरटेनमेंट वाला कंटेंट छै, उ पहिले हमरा सबके बेसी से बेसी बना कऽ ऑडियंस के बीच में आनी, तखन ब्लॉगिंग करे में ठीक लागै छै, जे कनि लोग आब जानिओ गेल जे हँ, ई दुनू छथिन। अखन तऽ हमरा सबके केओ चिन्हो नहि रहल छथि ठीक सँ। सुपर एबीएम सीरीज, बहुत बहुत धन्यवाद। रिस्की बॉयज, अहाँ तऽ एकदम कमेंट में पूरा छायल छी। रिस्की बॉयज, अहीं के कमेंट रेगुलर आबि रहल है। जे कुमकुम मैम के शिकायत रहे रिप्लाई ली, ओ रिस्की बॉयज सब जे छै ने, एंगेज रखे छै इतना अपना कमेंट में कि दूसरा कमेंट स्किप हाँ, skip scroll भऽ भए जाइ जाइ छै छै। एकदम। मैथिली रिस्की फिल्म बॉय से सिनेमा बात करिए हॉल अपने में सब। कहीं लागत? कहाँ लागत? सिनेमा हॉल वाला फिल्म हम सब नहीं बना रहल छी, हम सब यूट्यूबे पर में रिलीज होय वाला फिल्म। ई सबके लेकिन फोन में सिनेमा- लगतै, हाँ। ई सबके फोन में लगतै। अहाँके ई घरे में आब सबके सिनेमा फोन हॉल में। अछि आब। बहुत नीक, बहुत नीक। हैप्पी न्यू ईयर। ब्रेकअप वाला उदासी ई अछि। कोन भैया अछि? कोन कोन भैया? ब्रेकअप ककरा देख रहल? I संभावना। Don't know भैया भैया। कौन भैया? देखियौ, हिनकर ब्रेकअप तऽ भेलै या नहि डेफिनेटली। अच्छा, नहीं तैयो अही दुनू में से नाम से किछु। बताइए, हिनी विकास भैया होले, हिनी दिवाकर भैया, ई ऋषभ। हुनकर ब्रेकअप नहि भेल जय छै। धानुक। Let पता him नहीं। speak. Diwakar अरे भैया जयन जी, ने अहाँ ककरा ई सब एहन कमेंट कऽ दै छथिन ने जे ओकरा नोटिस करऽ पड़ै छै। के उदास लागि रहल अछि अहाँके एहिठाम? हमरा हिसाब से तऽ 2022 उदासी के वजह यह है कि मैक्सिमम व्यूअर्स और मैक्सिमम लोग व्यूअर जुड़ल नहि छै। छथिन ने, 40-50 गो आदमी जुड़ल छथिन, तऽ हमसब उदास नहि रहियै तऽ की? और साल जा रहल छै। कम से कम एक आदमी पे 100 वो आदमी रीजन पे छै एवरेज जे- रहती है हाँ। रेशियो। 400 आदमी यदि रहती है तो लगती है कि एक आदमी पे 100 आदमी है। रश्मि देवी, हम जम्मू में रहै छी और अहाँ सबसँ निवेदन है जे एक बेर जम्मू जरूर आउ। इहो टिकट कहऽ वाला बात टिकट एखन तऽ नहि आयब ठंडा मे। भेज- अच्छा अच्छा, अहाँ नहीं, की कहलथि है उदासी? genuinely Diwakar पूछि लो भैया। जी, दिवाकर भेज अरे, लो। हम उदास नहि हुआ। अहाँ ओतऽ कनि जेबै थाकल तऽ थाकल बुझाइत है, ट्रेवल कनि बेसी भऽ गेल। ट्रेवल भऽ गेलनि हँ हाँ। तऽ थाकल छथिन और प्लस काल्हि ट्रेवलिंग करऽ के छै तऽ ओहो हाँ, लए थाकल पहिले से छथिन। पहिले से थकावट भऽ गेल। अच्छा, ताहि लए छै और दिवाकर भैया, हाँ। अहाँ लए छलै। दिवाकर और भैया। मेन दिवाकर जी एहि लए उदास छथि जे अहाँ सब जुड़ि नहि रहल छियै बेसी संख्या मे। कम से कम 100 आदमी तऽ जुड़ियौ। नहीं, दिवाकर भैया के कंडीशन रहे कि कम से कम 100 200 जुड़ते, हम सब कहलिए हां, ने जुड़े छै मधुर मैथिली से। अपने सब जुड़लिए ने सपोर्ट करिए ने लो छै, तनी उदास भऽ गेलो छै। से बहुत तऽ बढ़िया हम काम कऽ रहल छी अहाँ अपन सब, याद full आबि रहल है, support हमसब यऽ। की करै छलियै। अच्छा अच्छा 31 अच्छा, पुराना मतलब ख्याल में छियै। हाँ। अच्छा, अपने सब एखनी एक्साइटमेंट छै नून रोटी के? कितना एक्साइटमेंट छै 2023 लिए? प्रश्न हमरा नीक तरफ से छै कि अपने सब में के कितना एक्साइटेड छियै और उ की एक्साइटमेंट छै नून रोटी के, केना देखै छियै अपने ले सब? अखन ऋषभ जी अहाँ सबसे प्रश्न केलथि है, ओकर प्रश्न जवाब अहाँ सब दियौ। कि अपने सब जे comment में। ऑडियंस छियै, जे फॉलोअर्स छियै मधुर मैथिली के, उ नून रोटी लिए कितना एक्साइटेड छियै और उ की छै वजह? अपने सबके एक होइ छै ने पर्सनल इमोशन जुड़ै छै कोई भी सीरीज से अभी कुछ तक अच्छा हमर लागै सबके छै। शूटिंग आब बताइए। अखन एक सीन छै, मुंबई में चलि रहल छै ओ शूट और बाकी शूटिंग भऽ चुकल छै। इशक बॉय, बाय बाय, रिप्लाई नहि करै छी बाय। अरे इशक बॉय, अहाँ सब नामो एहन राखि लै छी इशक बॉय। ई सब नाम रखबै कनि ढंग के तहने ने रिप्लाई कयल जाय। हमर ऊपर का कमेंट पढ़ू। रिस्की बॉयज, इशक बॉय, बॉय के लेकिन छै संख्या ज्यादा, हमरा गर्ल तऽ कोनो अपन गर्ल जन्मदिन नहि भी आबि नहीं रहल छै। पता रहे, या माँ सब पूछे छी तऽ कहै छै जे हाँ। साउन में भेल रहे। बाद में कभी समय बाद, काफी समय बाद हमरा भेटल एकटा कागज में लिखल, तऽ पता चलल जे हमर जन्मदिन ओहि दिन रहे, ओहि दिन अरे वाह। भेल रहे जन्म। भेल रहै, हँ। वाह, सुपर एवीएम सीरीज। बहुत बहुत सुपर धन्यवाद चैट सुपर पठेलथि हन। एवीएम सीरीज, अहाँ सुपर चैट के जय माध्यम से सुपर 40 चैट। रुपीज, 40 रुपीज प्रकाश जी एक बेर कुछ हाउस देर द पहिले जोश भेजने फॉर रहै। नून रोटी। टोटल फॉर $1 हमरा ऑडियंस। सबके सुपर चैट के माध्यम से अहाँ सब हाँ, अर्निंग किसी करेलहुँ हैं, एहि लेल बहुत बहुत धन्यवाद। और ई चीज ला हम और हाँ, इनकरेज सर। करऽ चाहब बाकी ऑडियंस के हाँ, जे मैम। अहूँ सब ई चीज के कनि ध्यान दियौ। अगर सुपर चैट के माध्यम से अगर केओ सपोर्ट्स भेजऽ चाहै छी तऽ से भेज सकै छी हमरा सबके। प्रणाम सहरसा से एक्साइटेड प्रेम, बड ऋतुराज छलहुँ जी बहुत लेकिन बहुत प्रणाम। एक्साइटमेंट आब धीरे धीरे घटि रहल अइ। सुधांशु शेखर। नहीं नहीं, एक्साइटमेंट एकदम एक्साइटमेंट अहाँके घटि रहल अइ, ठीक छै, नेचुरल फ्लो में अहाँ रहू, लेकिन फेर जहिया हमसब डेट अनाउंसमेंट लऽ के एबै ने और जहन एपिसोड रिलीज हुअ लगतै, अहाँके एक्साइटमेंट एहिसँ 10 टाइम्स बेटर रहत। एहि लए कोनो बात नहि छै, कियाकि हमसब बहुत धैर्य से बैसल छी। अहाँ अगर एक्साइटमेंट लूज करबै तऽ हमसब परेशान नहि भऽ सकै छी। ताहि दुआरे अहूँके धैर्य बनेने रहक चाही, एक्साइटमेंट बनेने रहियौ और एक्साइटमेंट के हमसब और इंक्रीज करबै। अहाँ आबऽ दियौ नून रोटी के, तखन अहाँ देखबै। कृष्णा सोनी ब्लॉग, अहाँ सब कोन जगह से लाइव छी? घर से लाइव छी। पटना से अहाँ सब गोटा के हैप्पी न्यू ईयर। बहुत बहुत धन्यवाद कृष्णा सोनी ब्लॉग जी। हमसब मुंबई से लाइव छी अखन और मुंबई में हमसब मधुर मैथिली के स्टूडियो कहि लियौ या अपन घर कहि लियौ, लेकिन जे भी छै अहाँ सब जुड़ि नहि, बिहार से। 50 टा आदमी तऽ एकदम 50 टा से बेसी लाइव में जुड़े नहि रहल ई हमर छथिन सबके लोक सब। रेगुलर छथिन, हिनका स्टार अपन भेट चुकल छै। अच्छा अच्छा अच्छा। अच्छा, अहाँ सब खाना की बनेलहुँ है नव वर्ष में? ई एगो नव वर्ष एहन में तऽ सवाल वएह छै माछ जकरा मांस किछु नहि चिकन। फुरा रहल। रहि जाइ छथिन जे 31 दिसंबर सेलिब्रेट करियै कि 1 जनवरी। 1 जनवरी। एतऽ हालांकि बेसी लोग 31 नाइटे सेलिब्रेट करै हाँ। छै। नहि तऽ एकरो 1 एक जनवरी के तऽ सब अगर मुंबई में गेटवे ऑफ इंडिया पर आतिशबाजी हेतै कनी काल में एखन हाँ। जबरदस्त। नहीं, एक ई रास्ता बात अपना एखन ले छै बजनाइ ने कि जरूरी 12 बजे छलै। रात हाँ। के हाँ। तहन सेलिब्रेट ओतहि हमसब ओतहि से लाइव अबितियै। हाँ, ओतौ से लाइव आयल जा सकै छलै। अखन ट्रेन में एते ओतहि भीड़ हेतै हमसब अखन सुतल जाय। रहितियै, अपन सीधा भोर में सुत उठ कऽ के अखन घर बहुत भीड़ अबितियै। हेतै ट्रेन में जाय लए, सब मुंबई और गेटवे ऑफ इंडिया पे नून पहुंच रोटी जाओ। आइ खाना में। चलू ई तऽ मजाक छलै, लेकिन असली में की बनेलहुँ है? चूड़ा दही रसगुल्ला, अरे वाह, रसगुल्ला नहीं यार, हाँ। हम सब नहीं पहुंचब। Subscribers don't हाँ, matter, पड़ोसी blog सब पहुंच quality जेता। matter, if quality is good, subscriber will एकटा automatically कहलखिन मुर्गा increase. भात। Please start blogging. Sure, बढ़िया। Adarsh Ranjan ji, we'll follow your instruction and suggestion onto this matter and biryani, we'll try. वाह। We'll definitely try to come up with more good blogs. Let's see. 2023 is very एक बेर promising. हम share कऽ बहुत सारा रहल छी। प्रोग्रामिंग कम और ऑडियंस कंटेंट भेट बेस पर में हमरा सबके अपग्रेड करे के छै, चेंजेस आने के रोशनी छै। कुमारी, जय मिथिला, जय मैथिली। ब्लॉग एते हम सब तऽ जय प्रॉपर मिथिला, जय मैथिली। अलर बलर ब्लॉग ही बना रहल छलियै। अलर बलर ब्लॉग, नून रोटी ब्लॉग बनि रहल छै, ट्रैवलिंग ब्लॉग, सबटा सब में मतलब ब्लॉग में किछु यूनिकनेस लऽ कऽ हम आबऽ चाहै छियै। ब्लॉगो के एगो स्टोरी हेबाक चाही, ई नहि जे हम बैसल छी एतऽ रौद खा रहल छी, नहा किछु रहल भी। छी, किछु भी ब्लॉग नहि हेबाक चाही, बिना हाथ पैर Hi बेसर पैर के guys। चीज नहि। ई हमर बहुत आदमी चाय के छै। बहुत आदमी के बेसर कभी पैर के बिस्कुट चीज देखे में कभी सेहो नीक खा लागै रहल छै, लेकिन हमरा कुछ समझ में नहि आबै। या तऽ इन्फॉर्मेटिव हेबाक चाही या कोनो नया चीज नया जानकारी दियौ अहाँ, ओहिके बीच में अहाँ अपन कॉमेडी पंचेस सेहो करैत रहू, या फेर अहाँ जे छै से किछु लर्निंग हेबाक चाही, किछु मतलब अहाँ किछु सिखा दियौ, किछु नया चीज लोग जाने। जेनाकि हमसब नून रोटी के ब्लॉग बनेने रहूँ तऽ ओहिमे हम 3 टा चीज बतेने रहूँ अहाँ सबके, जे केना पूरी तरकारी, कलर करेक्शन प्रोसेस होइ छै, सेवई के केना खीर, नाश्ता बैकग्राउंड में म्यूजिक आ बनै छै और खाना में केना माछ भात, साउंड लेकिन डिजाइन होइ गाँव छै। में काल्हि ही तऽ हमहूँ हमरा सब गेलहुँ, हमहूँ दुनू गोटा देखलहुँ, हाँ। स्टूडियो सब घुमलहुँ। हिनको सबके पूरा स्टूडियो हम अपन घुमेलियनि, इहो सब और क्लोज से देखलखिन। हिनको सबके विश्वास भेलनि जे विकास भैया झूठे के कतौ नहि घुमि रहल बहुत छल। प्रॉमिसिंग काम भए रहल छै, ई हमरा सब एकदम नजदीक से जाके देखलियै और हाई लेवल पे काम भए रहल छै। नून रोटी के कोई कॉम्प्रोमाइज नहि भए रहल छै। हाँ, इन्ने जे कॉम्प्रोमाइज भए जाए, अरे, लेकिन काम में कोई कॉम्प्रोमाइज नहीं रमन भए रहल कुमार छै। जी के कमेंट छनि, भाईजी हमरा से की दिक्कत जे नाम नहि लै छी? अरे केना अहाँ के नाम नहि लऽ रहल छी रमन जी? देखियौ आब दिक्कत भऽ जाइ छै जे आब Please। Raman Raman भैया, कुमार जी। रमन जी, अपने प्रणाम। जे छी अपने के प्रणाम, नव वर्ष के हार्दिक शुभकामना। और उ नाम कल दारू हृदय से पीना है जुड़लो और छै मधुर मुर्गा मैथिली खाना सबसे है। एकदम। बहुत सारा आदमी होइ छै केकरो के नाम मिस भए जाइ छै तऽ ऋषि भाई बिहारी जी, दारू पियोगे तो मरोगे, नीतीश बाबू कहि देने छथिन, तैयो अहाँ दारू पीना है मुर्गा खाना है कहि रहल छी। शिवम गेमिंग लेकिन जी के विवादास्पद टिप्पणी नहि देना अरे, सब कुछ भी। कमेंट देखो you are educated और not? और not या हम की भेलै? No, we No, are we are not not educated. educated at all. खाना में तऽ बिहार के अहाँ फेमस छी लिट्टी की? चोखा बनल ना, छै। ना। एजुकेटेड। की होइ छै? कृष्णा सोनी ब्लॉग्स, खाना में बिहार के फेमस लिट्टीए चोखा नहि छै, बहुत चीज छै, बहुत दही चीज चूड़ा छै। सेहो छै। माछ माछ भात, मैथिल सब तऽ माछ भात खेतै। दहियो चूड़ा होइ छै। दही चूड़ा छै। हमर माउस- मामाजी माछ भात छै, हाँ, मकई के रोटी साग भी छै, हमहूँ सब खाइ छियै। माउस भात खा सकै छी। हमर मामाजी डेली भोरका नाश्ता में दहिए चूड़ा खाइ हैया, छै। पप्पा। कहिया से खाइ छै? आज भी आज भी बहुत आदमी। हुनका दही हमरो एते बड़ नीक लगैया। 2 चम्मच चूड़ा आ 1 चम्मच दही बस। अच्छा, ओहि संगे एकटा मिठाई भेट जाय। पानी पानी आबै छै मुँह में। देखियौ ललन जी, अहाँके नाम प्रकाश जी सेहो लऽ लेलथि। चीनी तऽ दही दही बेसी होइके देसी। चाही। प्रदीप चूड़ा कुमार भाईजी हमरो चूड़ा नाम दही लिअ ने। बेसी, प्रदीप चूड़ा जी अहूँके बेसी। नाम लऽ चीनी लेलहुँ। कहब तऽ चूड़ा। लेकिन नाम लिअ ने खाली, अहाँ किछु एहन चीज पूछबै, किछु सब्सटेंशियल कमेंट करबै तहन मुंबई ने में अहाँके नाम ठंडी लेब। नहि छै, हाँ। दिल्ली में हमर तऽ अपने नाम लिया। हमरा सबके मजबूर करै छै मुंबई ने में अपने सब, ठंडी नाम ले। बिल्कुल नहि छै। ई महोदय भागलपुर से एलखिन हेँ तऽ पूरा गत्ता तत्ता लादि कऽ आयल छलखिन हेँ और आब एतऽ जे छै से हमहूँ एखन एहिसँ पहिले टी शर्टे में छलहुँ, एखन शर्ट ऊपर से दऽ हमरा देलहुँ सब लाइव। ओ तऽ टी-शर्ट लाइव में रहै छै। दुआरे। लाइव में, लाइव में तनिटा बेसी संस्कारी एतऽ नहि एलै, छै। तनिटा Which formal. video editor you use for editing? We don't have any video editors. I am doing edit myself. Video editor you use, O app ला I think पूछ रहल ऐप छथिन। Adobe Premiere- Premiere Pro पर हम सब एडिट करै छियै। आदर्श रंजन दही जी, चूड़ा के समय अभी नहीं एला, ओ तऽ तिला संक्रांति में दही आयल। हाँ, चूड़ा के हाँ, कोई हाँ। समय नहीं होइ छै, उ कोई नहीं अपने के हाँ। इच्छा छै, अपने के जे पसंद छै खाइ। हाँ, कोई खास दिन के बाद जो करे तऽ हम मकर संक्रांति आबे वाला छै। Thank you so much Vijay Kumar Mishra ji, हम 40 अभी रुपीज के कंट्रीब्यूशन विकास अहाँके हमरा भैया के- सबके भेटल यऽ, एहि लेल हँसै बहुत बहुत काल में धन्यवाद। पेट हिले छै, वीडियो में ओहो देखाइ छै। हाँ सही में। अच्छा सही में ई पेट हिल रहल छै। तो तो सबके हिले छै। ठीक छै, 2023 में हमर इहो छै जे हम प्रकाश जी पेट की के बात कम केलखिन करियै। हँ कहू, हुनकर क्रॉस ओहिमे खाय काल में ने एतऽ पिन होइत रहै छै। चबाबै में एहिठाम हाँ, एतऽ एतऽ हिलैत रहै छै और ई जबड़ा हिले छै चबाबऽ काल में। नहीं, बहुत बड़ा बात हो गया इतना नोटिस हाँ, करे वाला छै। गणेश सहनी जी, मिथिला स्टेट कब बनत? ठीक छै, हमरा ई प्रश्न के जवाब पहिले अहाँ दिअ जे मिथिला स्टेट जे बनि जाय तऽ सीएम के बनत? पहिले सीएम कैंडिडेट फिक्स करू अहाँ सब। मिथिला स्टेट बनला से के अखन मिथिला स्टेट बनि के सीएम बनते अखन? सब एकोटा गोटा नेता के- बुझाइया जे मिथिला मैथिली में सीएम बने के कद्दावर नेता एकोटा अछि जे टैलेंट राखै छथि मिथिला में? अहाँ कहू हमरा गणेश सहनी जी, मिथिला स्टेट तऽ बनत, लेकिन जहिया सीएम कैंडिडेट घोषित अहाँ सब कऽ दियौ ओहिया मिथिला घुटिये स्टेट बनि। चूड़ा घुटिये दही भोजन के भोजन कही। वएह भोजन के भोजन बहुत कही, अच्छा। एना नहि मुठिये चूड़ा घुटिये दही आ वएह भोजन के भोजन कही। बहुत अच्छा। हवा वो देलथि है CM Roshni Jha, sorry I am not interested. नहि नहि, हम सब सीएम नहि। और मिथिला स्टेट ओहिया बनि जायत जहिया मधुर मैथिली चैनल के 1 मिलियन सब्सक्राइबर भऽ जायत, मिथिला स्टेट बनि जायत, हम बनवा देब मिथिला स्टेट। लिटिस बाबू, लुट्टिस लुट्टिस बाबू बाबू। सीएम, नीतीश बाबू बनता। पप्पू यादव, नीतीश ओ बाबू। प्लीज। पप्पू यादव में सीएम वाला कैलिबर नहि छनि, गलत खम्हाउर बात के नहि। तरुआ, अरे सीएम कैंडिडेट के सब आब वएह चीज पर आब चर्चा चलऽ लगतै। ना, ना, त्रिकोण राजनीति- सीएम विवेक झा, हाँ अहाँ अरे बनि देखियौ ने सकै छी। प्रकाश जी, मिथिला के राजधानी जजुआर गांव आ प्रधानमंत्री प्रकाश झा। हाँ, इहो भऽ सकै छै। नया साल के सब गोटे के ढेर रास एहि पर में हम सब लाल काकी राजनगर के एकटा कैंपस में वीडियो आबै वाला छै जे गजब मिथिला के जे मस्ते, अहाँ सबसँ सीएम निवेदन छै, छी कि ओहिमे हम 10टा प्रोस्पेक्टिव मिथिला से नाम निकालबै जे हमरा लाल काकी के बुझाइ छै जे ई 10 आदमी में सीएम होय के कैपेसिटी छै। और उ वीडियो बहुत ज्यादा कंट्रोवर्शियल होय वाला छै, कियाकि जकर नाम ओहिमे रहतै से बहुत खुश हेतै, जकर नाम नहि रहतै ओ कहतै नहि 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 ई नहि भेल। ई हमर दिमाग में प्लान एकर खाका खिंचा चुकल छै जे के भऽ सकै छथि मिथिला राज्य के मुख्यमंत्री, और ओहि पर में लाल काकी के की ओपिनियन, लाल काकी के सीएम लिस्ट, लाल काकी के सीएम लिस्ट मिथिला स्टेट के, ई हमर सबके वीडियो जरूर बनत। अहाँ सब भाईजी हमर अहीं promise CM अछि। बनि जाउ। हमरे बना दियौ ने। हाँ जहर, और ओहिके हमरे बाद बना दियौ। सीएम सब अहाँ दारू चालू करेबै? नहीं से तऽ नहि। और लाल काकी एकटा काल्पनिक मुख्यमंत्री के इंटरव्यू सेहो करतथि, ओ काल्पनिक मुख्यमंत्री रहतै जे अगर सपोज that if Okay. There will be any CM, then how he will talk or how she will talk like एक that. यौ इमेजिनेशन भाईजी, अहाँ जैसे वो कहियो रिच वाली अपन आई थी एक ना। सेकंड भैया, यौ भाईजी, कहियो अपन वीडियो में मधुबनी के नाम सेहो लेबै के कोशिश करियौ। बाप रे कोशिश बाप, करियौ। मधुबनी के नाम लेत लेत तऽ हमसब जे छै से हमरा सबके लोक सब कहऽ लागैया जे अहाँ सब खाली मधुबनीये के नाम लै छियै, आओर जगह नहि छै की? तऽ कनि दोसरो दोसरो जगह, दरभंगा मधुबनी के तऽ नाम छैहे मिथिला मैथिली मे। भागलपुर से हम हिनका मनलियनि ये, अहाँ सब हिनका किया नहि नाम, मतलब एको बेर तऽ नहि कहै, सब कहै छथिन जे भागलपुर के नाम किया नहि लै छियै। हमरा एमएलए बना दियौ। मनोहर ठाकुर, अहाँ सबके फेवरेट भोजन की अछि? हमर सबके फेवरेट भोजन तऽ बहुत चीज अछि। ई डिपेंड करै छै मौसम पे, मूड पे, बहुत तरह के चीज बाप पे। रे, आदर्श रंजन के अहाँ से बहुत क्वेरीज छनि। How did you maintain your long hair? कियाकि हम टीक नहि नोचै छियै अरे ना। बाप रे बाप। तऽ एक पर्सनल वीडियो भैया जे छै एक बार लाइव पर्सनल आबै छै तहिनी। लॉन्ग हेयर्स के मेंटेनेंस, कियाकि हम नो टीक नहि नोचै मेंटेनेंस, छी। नो मेंटेनेंस हेयर छै सब, ओहिमे कोनो मेंटेन हम सब नहि करै छी, कोनो मेंटेन नहि केलहुँ। मेंटेन लॉन्ग नहि हेयर्स करै छथिन तैं लॉन्ग हेयर छै, लॉन्ग करऽ हेयर्स। लगथिन तऽ तुरंत झड़ऽ लागि जेतै। ई क्वेश्चन के कोनो दरभंगा एम्स पर लाल काकी चर्चा करथिन। दरभंगा एम्स पर में हम एक्चुअली खुद बहुत कंफ्यूज छी जे ओहि पर में की स्टैंड लिअ, की वीडियो बनबाक चाही। 2 साल पहिले हम सब बनेने रहियै और झूठ फूस के एम्स के नाम पर में ओतुका विधायक, ओतुका स्थानीय सांसद सब चुनाव लड़ै छथिन, जनता के बरगलाबै छथिन जे भाई हम सब एम्स देलहुँ दरभंगा के, तऽ फल्ला चिल्ला, और एम्स चलि जाइ छै कुदैक कऽ कहाँ से कहाँ। तऽ कनि दिन समय दिअ दरभंगा एम्स पर, कनि विचार हमरा सबके कर दिअ जे कई तरह के स्क्रिप्टिंग होबक चाही, कियाकि ई विषय कोनो स्थिरता लए नहि पाबि रहल छै। मिट्टीकरण भऽ जाइ छै पूरा डीएमसीएच कैंपस में। आब कहै छै जे एम्स बनतै अशोक पेपर मिल में। जे भाई अशोक पेपर मिल में पेपर मिल खुलवाओ, डीएमसीएच ओतऽ बने के कोन बात छै? मतलब ई एहन एहन अद्भुत चीज सब जे छै से बिहारे में, मिथिले में होइ छै। जतऽ अशोक पेपर मिल छै, ओ पेपर मिल के नहि खोलबाक ओतऽ अहाँ हॉस्पिटल बना रहल छी। हमरा ई की- सबके तऽ पूछि लेलियै, अहाँ की खाना बनेलियै ये? ई तऽ हमरा किछु समझे नहि आबैया जे भाई हमरा लागल अहीं सब पठेबै, बनाबऽ पड़तै। हमरा सब उम्मीद में रहे कि लाइव एबै तऽ आ अपने सब चीनी ऑफर मिल करबै आ कुछो। रैयाम चीनी मिल आ लोहट चीनी मिल में जाके फुटबॉल स्टेडियम बनवा दियौ ओतऽ अहाँ सब जाके। नहि, बहुत विचित्र छै यार, एतुका नेता सबके की छै नहि छै किछु समझ नहि आबैया। आब दरभंगा के स्थानीय नेता के अखन की कहब नाम छै जे सरकार बदल गई है इसलिए वो लोग राजनीति कर रहे हैं। भाई अहीं के सरकार रहे तऽ अहाँ प्लिंथ करवा दैतियै एम्स के, तखन तऽ नहि बंद होइते। आ कोन ठीक सरकारे छै, बनल भवन गिरा देतै। नोएडा में देखबे केलियै, बनल बनायल भवन के 2 मिनट में उड़ा देलकै सब। हर हर महादेव के कमेंट छनि, दरभंगा में मीटअप कहिया हेतै? अहाँ सबसँ भेंट मुलाकात करे के अछि। बट बाय the way हमरा बुझाइया एम्स पर वीडियो बनबै के किछु स्क्रिप्टिंग तऽ हमरा दिमाग में अखन on a quick on the spot बनल यऽ। Let's see, in this month we can do that. Ashok paper mill अछि। दरभंगा में मीटअप कहिया हेतै? अहाँ सबसँ भेंट मुलाकात करे के अछि। हर हर महादेव के कमेंट छनि। दरभंगा में भेंट हेतै। दरभंगा में हम सब आब आबै के संभावना हमरा बुझाइया कि नून रोटी के प्रमोशन टाइम में तऽ 110%, I mean 1000% हम सब दरभंगा में छियै। तऽ अप्रैल टाइम में अपना सब दरभंगा में भेट सकै छी। First launching Mumbai, there after Patna, then Darbhanga, then Madhubani, lots of हेतै ओहिमे। अप्रैल टाइम में दरभंगा में मिल सकै छी। अखन दरभंगा में हम सब 6 महीना से रहूं तऽ अहाँ सब भेटबे नहि केलहुँ आबि कऽ। हमर पड़ोसी तऽ कम बोलल और बोलल तऽ सीधे सीएम वाला, वाह भाई की बात छै। सहरसा आउ, मखाना खीर खुआबै ला। सहरसा किया आउ? सहरसा आब तऽ किछु आओर हेलो यौ, खेबै। हमर कमेंट जाय? अरे रिस्की बॉयज, अहाँके कमेंट तऽ पूरा जा रहल है। अहाँके बैटरी 3% रहे, फेर चार्ज में लगा लेलियै। अपने हैप्पी न्यू ईयर अहाँ सबके। फोन फोन यूज करै छथि। चलू हमरा- आब हे 50 आदमी से 51 आदमी भेलथि ये। वाह, एते मजा नहि आबि रहल छै, ई अहाँ लाइव सब जुड़े नहि रहल ई छी। लाइव में रिस्की बॉयज हमरा आदमी के गप से बेसी अपने के कमेंट एलो नून रोटी के छै। देखबाक लेल पाइयो लगतै और पाइ लगतै तऽ कते मिनिमम? ई पॉलिसी अखन हमसब कनि समय दिअ, हमसब निर्धारित कऽ रहल छी। अगर पाइ लगतै तऽ बहुत कोनो बेसी तऽ नहि लगतै, और अगर पाइ नहि लगै के रहतै तहन तऽ फ्रीए मे रहतै। हमरा ओना बुझाइया जे फर्स्ट एपिसोड फ्री मे रहतै, बाकी एपिसोड पेड रहतै। मेंबरशिप अहाँ सबके लेबऽ पड़त मधु मैथिली के, और ओ मेंबरशिप मिनिमम, ओ बहुत मिनिमल अमाउंट रहतै, कियाकि पर्पस इहो छै जे जे लोक एते इन्वेस्टमेंट केलखिन या एहिमे बिग इन्वेस्टमेंट भेलैए, सबके हम सब ट्राई करियै जे किछु रिटर्न, रिफंड या किछु लाभांश जे होइ छै, ताहि तरहक माहौल बने, लोकके और बिलीव मजबूत होइ जे फ्यूचर लेल। हँ, कोऑपरेटिव मे एलासँ, सहभागितासँ जे छै से केना प्रोजेक्ट खड़ा होइ छै, एज फॉर एग्जाम्पल मंथन फिल्म के हम पिछलो फेसबुक पर लाइव रहूँ, ओहोमे एग्जाम्पल देने रहूँ हम केना कॉपरेटिव और फिल्मो रहे कॉपरेटिवे के, जेना मिल्क प्रोडक्शन के जे कॉपरेटिव सिस्टम रहे तकरा केना चालू कयल गेलै, उएह विषयो पर फिल्म रहे और फिल्म बनबो केलै क्राउडे फंडिंग से। तऽ till date so far this is the best example of crowd funding in Indian cinema, that is Manthan, directed by Shyam Benegal. Maithili में हम सब ई प्रयोग कऽ रहल छियै, प्रयास कऽ रहल छियै। उम्हर बेजोड़ चैनल से नितिन नीरज चंद्रा जी के तरफ से सेहो प्रयास चलि रहल छै। एंड किछु मेकर सब बिना क्राउड फंडिंग के अपन सेल्फ इन्वेस्टमेंट से इंटरनेशनल लेवल के फिल्म सेहो बना रहल छै। तऽ ई तऽ आश्वस्त रहू जे अपकमिंग टाइम में 2023 24 25 तक में मैथिली सिनेमा के बहुत नीक हाइट भेटऽ वाला छै, अलग अलग कैनवास पर, कमर्शियल कैनवास पर, इवन एथिकल फिल्म्स के कैनवास पर, इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल के कैनवास पर। सो ऋषि भाई, होपफुल रहे के बिहार जरूरत में छै। दारू कब चालू होगा भाई? अहाँ बिना पिन्हे एते नशा में छी, चालू भेला के बाद की हैत पता नहि। अननेसेसरी के तखन से दारूए पर अहाँ भिड़ल छी। एते मन होइया तऽ जाउ, चलि जाउ, पी लिअ कतौ, अहाँके तऽ पानिओ पीला से नशा चढ़ि जायत। ऋषि भाई बिहारी नाम तखन अछि से बिना अहाँके, मतलब के नाम फालतू अछि के अहाँके ऋषि मुनि और अहाँ कऽ रहल छी दारूबाजी। कहि रहल छी अहाँके जे पियोगे तो मरोगे। नीतीश बाबू के स्टेटमेंट के अहाँ किया नहि ध्यान से बात बुझै छियै? और ई लाइव में सब गोटे जुड़ल छथिन, कनि राजीव सभ्यता के कुमार मेंटेन करियौ कृपया, कमिंग टू मुंबई this अनुरोध मंथ, रहत। Have desire to meet you obviously. Coming to Mumbai this month, this month have desire to meet you. Definitely, Rajiv Kumar, we will meet up. Just give us a call or drop a message and we'll certainly fix a plan to have some interaction. Thank you. हमर स्टडी भऽ जायत तऽ रिस्की बॉयज भी प्रोडक्शन हाउस बनि जायत। बहुत बढ़िया है। स्टडी भेला के बाद ई अपन असली नाम कहियौ ने एक बेर लिखै लए। लिखल नहि रहै किनकर? कुछो। लिखने छथिन? हम किनकर? नितिन चंद्रा के भी सपोर्ट करै छियै जी, करबाके सुदर्शन चाही। प्रभाकर, प्रभाकर अहिना किछु। बिल्कुल सपोर्ट करबाक चाही। जतऽ जतऽ नीक काज भऽ रहल छै सबके सपोर्ट करबाक चाही, लेकिन नीक काज के सपोर्ट होबाक चाही। सपोर्ट के पीछू नाम नहीं होना चाहिए कोई खास व्यक्ति के, या फिर अच्छा काम के सपोर्ट होना चाहिए, चाहे वो मिथिला कोई भी। मैथिली के नाम पर में घटिया हाँ, कंटेंट आ घटिया वीडियो सबके सपोर्ट नहीं। एक अच्छा कंटेंट ओकरा सबके अच्छा बतबियो subject पर जे काम नहि अहाँ सब। Maithili, is there any planning for videos in Angika language, as today Angika is also losing its existence? ई तऽ अहाँ एगो एहन क्वेश्चन पूछि देलियै जे पर में अलग से 1 घंटा हमरा लाइव आबऽ पड़त। First let me clear you one thing, Angika is a kind of Maithili only. It's not like कि Angika is lagging behind, we all are together lagging behind. Maithili कोनो आगे बढ़ि रहल छै और अंगिका पाछू हटि गेल छै, एहन बात नहि छै। मैथिली के लोक जे छवि बना देने छै ओ सिर्फ दरभंगा मधुबनी के बोली छै, तऽ ब्राह्मण के भाषा छै, ई सब गलत बात छै। जॉर्ज ग्रियर्सन के रिपोर्ट जे कहि रहल छै, लिंग्विस्टिक्स के रिपोर्ट, उ कहि रहल छै जे पूर्वी चंपारण से लऽ कऽ किशनगंज से लऽ कऽ इम्हर बांका मुंगेर वाला एरिया जतेक छै सब मैथिली भाषी छै, और प्लस एवरी 5 किलोमीटर 6 किलोमीटर के बाद डायलेक्ट्स चेंज भेलै, जकरा अहाँ सब किछु अंगिका कहि देल गेलै। फेर उम्हर राहुल सांकृत्यायन या कोनो एहन पैघ नेशनल लेवल के कवि रहथिन जे मुजफ्फरपुर में जे बाजल जाइ छै मैथिली, वैशाली हाजीपुर में ओकरा वज्जिका कहि देलखिन ओ, तऽ ई सब टर्म कॉइन अप कयल गेल छै। It's not like Angika, Anga Pradesh कहिया रहे, जहन मगध राज के 16 गो जनपद रहे तहिया एगो अंग रहे प्रदेश। या चलू अंग प्रदेश के हम महाभारत काल में मानि लै छियै, अंगराज कर्ण वाला प्रदेश रहे, लेकिन रामायण काल सहू पहिले से मैथिली छै। ई फैक्चुअल डिस्कशन के बात छै, एहि पर में जे छै से बहुत हिस्टोरिकल रिसर्च लऽ कऽ अहाँके बैसऽ पड़त। So first in a very short I would like to clear you one thing here कि अंगिका भाषा एंड मैथिली भाषा are not very different, just different, both are the kind of Maithili. Maithili और अंगिका दुनू के मैथिलीए मान कऽ अहाँ चलियौ। अंगिका एगो बाजे के शैली छै बस। मैथिली हाँ, is equal to अलग बात छै, ओतुका लोकल एक्टिविटीज सब आब अंगिको लए जे छै से भाई तहन अंगिको लए कॉन्स्टिट्यूशनल राइट्स मांगल जाय, मांगि सकै छी अहाँ, अगर गवर्नमेंट अहाँके दऽ दैया, घोषणा कऽ दैया जे इहो संविधान के एकटा भाषा भेलै अंगिका, there will be then it's a different language then officially Bhojpuri वहाँ भऽ जायब अहाँ। लेकिन अखन अपना एहि सबसँ अपना सब टूटि जायब, नहि अंगिके के अस्तित्व मजबूत हैत, नहि मैथिलीए के अस्तित्व मजबूत हैत। अपना सबके एकरा सबके सबके समेट कऽ रखबाक चाही। चलो आइ हमसब ओना दूटा गेस्ट संगे आयल छी, तऽ अगर हिनका सबसँ हिनको सबके बाजय के मौका दी तऽ हुनका। हाँ, सही में हम जहन रहै छियै तऽ हम तऽ ककरो मौके नहि दऽ पाबै छियै। लागे हमरे सीएम बनबाक चाही, सीएम कैंडिडेट हम। प्रूफ के लिए कुछ देर पहले से सवाल रहे भैया के कि अपना एक चेहरा बताइए, तो शायद वो चेहरा भैया दीपक के लिए अंधेरा वाला बात छै। हिनका हिनका अगर बजबै के है, बस एक बेर कहि दियौ जे धूर मैथिली, बस। नहि तऽ ई अंगिका बज्जिका वाला विषय पर में नून रोटी के एकटा और प्रमुख किरदार छथि हमर सबके मनी कौशिक जी मुजफ्फरपुर। हुनका एक दिन हमसब लाइव अनबै, ओहि पर में अहाँ ई सब सवाल पूछब और हम ओहि दिन साथ वहाँ सबके पूरा जवाब। हमरा लग एकटा वीडियो छै ओकर, लेकिन ओहिमे वॉइस बहुत कम छै। पूरा 5 मिनट के मोनोलॉग बजने छै। बढ़िया से रिसर्च केने छै ओ। रिसर्च ओतबे नहि केने छै। अगर अहाँ मैथिली छियै तऽ मैथिली के पप्पा के छलखिन, हुनकर पप्पा के पप्पा के छलखिन, पूरा रिसर्च। बहुत बात छै। ई विषय जे क्वेश्चन रहे आदर्श रंजन जी के, जे बहुत अलग तरह क्वेश्चन रहे। ओहि पर में हमसब अखन हमसब न्यू ईयर के welcome कऽ रहल छी। अखन जे कंटिन्यू ईयर 2022 आब किस टाइम में खत्म भऽ जाय वाला छै, हुनका सबके बाय बाय कऽ रहल छियै। तऽ गणेश सहनी जी के कमेंट छनि, भोजपुरी आगा भऽ गेल, मैथिली सिनेमा किया नहि आगा? हम जवाब देब। भोजपुरी आगा भेबे नहि कयल। केना अहाँ बुझै छियै भोजपुरी आगा भऽ गेल? भोजपुरी के छवि खराब छै। खराब छै जे भोजपुरी ओहन कंटेंट। भोजपुरी के कमर्शियल भोजपुरी कहियो ओरिजिनल भोजपुरी सिनेमा बनेबे नहि केलकै। मैथिली एहि दुआरे लए पीछे। और ओहिके बाद इहो छै, भोजपुरी इहो लए अगर आगा भए गेल अहाँ कहै छी, ताहि लए जो घटिए घटिए चीज सब बैक टू बैक लगातार बनबैत गेलै लोक। मैथिली में केओ बना नहि रहल छै ने। बैक टू बैक बनाबो, नीक कंटेंट बनाबो, तऽ रिस्क नहि लेबै तऽ केना हेतै? भोजपुरी वाला सब ई रिस्क लेलकै। ओ सब अपन पाइ इन्वेस्ट कऽ कऽ चैनल खोललकै। दंग ई कोन रहै, महुआ, ओ ओते 500 करोड़ के इन्वेस्टमेंट भेलै तखन भोजपुरी खड़ा भेलै। आइ 100 करोड़ इन्वेस्टमेंट करै लए केओ मैथिली सिनेमा मे छथिन? 100 करोड़ जहिया इन्वेस्टमेंट मैथिली सिनेमा मे भऽ जेतै ने, मैथिली इंडस्ट्री ओहि वएह साल खड़ा भऽ जेतै। बेसी ने, 10टा फिल्म मात्र जरूरत छै, एकदम कमर्शियल धूम धड़ाका फिल्म के। कुछो मे ऐड करल चाहबै? की खेलियन मेहमान सबके? कोई भी लैंग्वेज जे छै ने, ओ केकरो से आगा या पीछा, लैंग्वेज में कंपैरिजन ही ना होना चाहिए कि ओकरा से आगू या पीछे। हमे सब मैथिली जे बोले छियै या हमरो जे अपना भाषा छै, कोई भी भाषा रहे, ये इम्पोर्टेंट ई बात रखे छै कि अपने अपना भाषा के लिए कितना डेडिकेटेड, कितना समर्पित छियै, ओकरा आगू बढ़ाना छै। ई दिमाग में नहीं रखना छै कि ओकरा तुलना में आगू बढ़ाना छै। भोजपुरी तरह के नहीं, बस तुलना में। हाँ, तऽ भोजपुरी भोजपुरी आगा भाषा प्रेम में थोड़े बढ़ल यऽ। अहाँ कोन कंटेंट बना कऽ देलियै भोजपुरी में? अहाँ वएह वो स्किन शो के लिए अहाँ अंग प्रदर्शन वाला कंटेंट। अहाँके भोजपुरी आगे नहि बढ़ल, अहाँके ओ कंटेंट आगे बढ़ल। भोजपुरी के कल्चर ओ नहि ने छियै। कल्चर जे छियै, अगर ओहिसँ अहाँ आगू बढ़ि जेबै तखन। भोजपुरी के गलत छवि बना कऽ अहाँ आगा बढ़लियै, छद्म मतलब चीटिंग कऽ कऽ अहाँ आगा बढ़लियै। भाषा ओ आगा बढ़नाइ नहि। भाषा अपना साथ संस्कृति और सभ्यता के भी डिफाइन करै छै। ई बहुत बड़ा बात छै। हमरा कॉम्प्रोमाइज कऽ के तखन आगू बढ़ना। जेनाकि हमरा सब गप करै छियै, केना कहै छियै, एकरो भाषा संस्कार बतबै छै कि सुसंस्कृत नहि छै, तऽ ओ हमरा तय करना छै कि केना आगू बढ़ना छै। भोजपुरी एज अ लैंग्वेज, एगो भाषा के तौर पर बहुत नीक भाषा छै, सांस्कृतिक भाषा छै। लेकिन अहाँ सब अगर ई मानै छियै जे भोजपुरी सिनेमा के कमर्शियल प्रोस्पेक्ट्स बहुत आब स्ट्रांग भऽ गेलै, ई सब भोजपुरी आगे बढ़ि गेलै, तऽ नहि, भोजपुरी भाषा भोजपुरी सिनेमा के कारण बदनाम भऽ गेलै। हमरा ई खराब लगैया सुनय मे जे बिहार के भाषा के भोजपुरी भाषा कहल जाइ छै। हमरा ई सुनय मे नीक लागत जे बिहार के भाषा के फर्स्ट लैंग्वेज मैथिली होबक चाही छलै। तऽ ओ चीज छै, ओ चीज पर अहाँ सब विचार करियौ, गौर करियौ। अच्छा भेलै, आब जै हम सब लाइव आयल रहियै ओ शुरू करियै। हाँ, करियौ ने। तब शुभकामना चलि रहल छै, 56 गो लोग जुड़ल। ई दुनू आदमी के छथि, कनि बता सकै छी? हिनकर सबके डिटेल देबै ने? तऽ दियौ फेर सब। आब अहाँ लेट से जुड़लहुँ हैं। रोशनी कुमारी जी? नहि, लेट से नहि जुड़लखिन हैं। हम अपने कहि दै छी। हम छी दिवाकर। एहि नून रोटी मे हम एकटा किरदार निभेलहुँ। एकटा नहि, दुनू चारिटा लीड छथिन, जाहिमे से ई दुनू लीड हमरा सबके साथे जुड़ल छथिन। काल्हि एकटा ऋषभ जे छथिन, अंगराज जी, अंगराज नाम छनि हिनकर नून रोटी मे, हिनकर एकटा ऑफिस के सीन छूटि गेल छलनि हेँ, जे हमसब दरभंगा में शूट नहि कऽ पेलियै, कियाकि ओतऽ एहि तरह के कॉर्पोरेट ऑफिस नहि रहै और बहुत सारा बेसी बात फिल्म देखला के बाद। ऑफिस लागि तऽ ई एलखिन हेँ मुम्बई शूट करऽ लए। काल्हि हिनकर एकटा शूट छनि, तऽ ओहि लए हमसब गोटे जुड़लियै ये एतऽसँ। फेर हमसब काल्हि भोर मे 5 बजे एतऽसँ निकलि जेबै लोकेशन पर, जतऽ हमर सबके शूट छै। ओतऽसँ मे बी अगर टाइम रहलै और हम जल्दी पहुंच गेलियै तऽ हम ओतऽसँ सेहो अहाँ सबके लाइव के माध्यमसँ देखायब जे हमर सबके शूट चलि रहल छै। हमरा सब नव वर्ष में अपना शूटिंग के लेल भी अपने सबसे शुभकामना मांगे छी। इंट्रोडक्शन ई अपन दऽ रहल छलखिन, अहाँ बीच में किया हिनकर छीन लेलियै? कियाकि ओ कहलखिन जे हम नून रोटी में एकटा किरदार निभा रहल छी। अच्छा, अल्लर बल्लर के एपिसोड ओ अपने सब लीड किरदार निभा रहल छथिन। नहि, चारो किरदारों में जे छै से जे सबके लीड कऽ रहल वएह छथिन चारिटा, ओ दिवाकर हँ। कऽ रहल छथिन। तऽ दिवाकर के अहाँ सब ट्रेलरो में देखने हेबै, ट्रेलर में देखने हेबै ने, ट्रेलर देखियौ। ट्रेलर में जे शुरू में केओ जे खिसिया के कहै पूछने- छथिन जे की बकवास कऽ रहल छी अहाँ सब, केओ की जे मजाक पूछने कऽ रहल छी छलखिन अहाँ हेँ जे सब। किया उदास छथिन, ब्रेकअप भऽ गेल। ब्रेकअप नहि भऽ गेलनि हेँ, चारिटा लीड के लऽ कऽ ई लीड चलि रहल छथिन तऽ प्रेशर नून छनि। नून रोटी एहि में सब चार बात नहि बुझै वाला। नून रोटी में चार गो किरदार जे छै ओ लीड कैरेक्टर में छै। भोजनालय चार दोस्त बनाबै के चक्कर आ उ में। चारो लीड किरदार के लीडर भी हिनी छै, तऽ प्रेशर में तऽ हिनी रहबे करतै ने। अपना सब की छै, बुझि गेलो छै चारू ने। चारू में की केहन मतभेद आ केहन मनभेद मतभेद अच्छा, बहुत केओ तरह के। झा छथिन, हिनकर नाम नहि छनि, झा छनि सिर्फ। जी। की भऽ गेल बिजनेस, ई हँ। डायलॉग बहुत नीक अछि। हँ। बहुत बहुत धन्यवाद, ई ई अच्छा डायलॉग के लागल। कनेक्टिविटी। ई अच्छा, हाँ, एहिसँ याद आयल जे जते गोटा अखन जुड़ल छी और ट्रेलर जे सब देखने छी, ओहिमे सँ ट्रेलर में सँ अहाँ सबके कोन कोन डायलॉग नीक लागल से अहाँ सब कमेंट में अखन हाँ। बताउ। अजय हाँ, ट्रेलर अपन अपन फेवरेट डायलॉग के कमेंट में बताओ। अजय अजय 2 मिनट के बाद बतेते, बुझी जेबै ट्रेलर नहीं देखने रखनी गेल, ट्रेलर देखलकै 2 मिनट के अंदर एकदम अपने सब 2 मिनट, 2 मिनट में तऽ जाके देख लेथिन। वह तऽ कली बुझी जेबै ने सब कि ट्रेलर के देखला के बाद होगा छै। Your time starts now. अपने सब बताइए कौन डायलॉग फेवरेट रहे, कौन कैरेक्टर अपने सबके अच्छा लागले नून रोटी में। अभिषेक झा, नून रोटी किस ऐप पे रिलीज होगा? ऐप पर नहीं, फिलहाल नून रोटी जहिया भी रिलीज हेतै मधुर मैथिली पर पहले रिलीज हेतै, और अगर ऐप पर रिलीज होय के बात हेतै तो अपडेट इन्फॉर्मेशन देल जायत अहाँ की सबके। मजाक अखन कऽ रहल छी, पूरा डायलॉग बाजू। की मजाक कर रहल छी। ई छै, नाम लियो सुधांशु शेखर जी के। सुधांशु शेखर जी। शुक्रिया। पूरा डायलॉग लिखथिन तहन नाम नहीं, लिखथिन। ठीक छै, ठीक छै। स्टार्टिंग में के छलै ने, तुरंत देख के तुरंत। हाँ। प्रकाश जी लिखलथि रिफ्त भाई के, रिफत भाई। रिफत भाई। अरे वाह। चलो बढ़िया। कोन यंग डायलॉग? ब्लड सब। हाँ, तऽ से ओ कहथिन ने। रिफत भाई के बहुत डायलॉग छै ओहिमे। हाँ। ओहिमे कोन डायलॉग? होनहार बालक छथि, यंग रत्नागिरी ब्लड, सँ तऽ- विजय कुमार मिश्रा जी। Young blood. अच्छा, यंग ब्लड। ऋषि भाई बिहारी बेरोजगारी। विजय कुमार जय मिथिला मिश्रा जी। बनारस से हमर प्रणाम स्वीकार करू। बिल्कुल जी हाँ, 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 वो दिन आयल रहूँ, हमरा सब संगे जुड़ल रहूँ। बहुत बहुत स्वागत सर, अछि अहाँके, और हमरा सबके सपोर्टो केने रही, बहुत बहुत धन्यवाद बी झा। बियाह करू प्लेट में राखल रसगुल्ला अछि, एकर आगा हाँ। अच्छा, ऋतुराज ऋतुराज रवि। रवि। आदर्श रंजन जी, अहाँ सब ई जते फैक्चुअल क्वेश्चन सब अहाँ पूछि रहल छियै ने, अहाँ एखन एगो आइ चैनल आइ के पूरा- लाइव के ई विषय नहि छै, अहाँके सबटा चीज बताउ, किछु अपनो स्टडी करियौ अहाँ। Is there any defined boundary for Mithila region? Madhubani Bihar, Which city Rajnagar state में ने come कोनो under राज Mithila छै region? ने कोनो नगर। There are 21 districts that comes in the Mithila region. Right now there are 38 districts in Bihar. Bihar कोनो प्लेट में राखल रसगुल्ला अछि, अरे वाह। अभी नून हाँ। रोटी, नून रोटी के शूटिंग होते, कुछ पोर्शन रही गेलो रहे तो मुंबई में शूट होते नून रोटी का। क्यों नहीं हम करबे बात, गलत डायलॉग, गलत जवाब। क्यों नहीं क्यों नहीं करे छै, हम करबे बहस। बहस। अच्छा अच्छा, गाछ पे लागल नाम आम छै छै जे तोड़बे और राजनगर। खा लेबे। कोनो राज छै ने कोई नगर। मिथिलेश मिथिलेश कुमार मंडल। लोग सब देखे हैं लेकिन बिल्कुल बिल्कुल रिएक्शन से समझ में एलै। सुधांशु शेखर, नाम छै राजनगर, ने राज छै ने नगर। हाँ। ई चर्चा होना चाहिए, एकरा से हमरा नीक मोटिवेशन मिले छै कि अपने सब कितना जुड़लो छियै आ कितना नोटिस करे छियै। ई बहुत राजनगर वाला डायलॉग बहुत बढ़िया रहल। राजनगर Thank you, top thank पे you. चल रहा है। Thank सबसे you, ज्यादा vote। Thank you, thank तो अहाँके बिल्कुल राइटर के छै तऽ राइटर you. बचलकै के आ कहियो बजबेलकै के? नहीं, बोल बोल रहे हैं शब्द, बोल बोल रहे हैं शब्द, ये बात बोलेंगे। देखो मतलब सिक्योरिटी। और ये बात जे राजनगर जिस दिन पहली बार गए उसी दिन मन में सोचे कि मैथिली। बताइए ना राज है ना नगर, राजनगर कब सोचे आप? पहली बार राजनगर हम 2010 हैप्पी में न्यू ईयर 2023। अपनो सबके हैप्पी राजनगर न्यू से ईयर। तुम कौन हो चीज में है ई की भेलै? बंधु झा पहिने कमेंट अहाँ टाइपिंग ठीक से करू। राजनगर से तुम कौन हो पता नहीं जय चीज मिथिला। नून रोटी में प्रमोशन वीडियो पता नहीं बनाए की हम। लिखलखिन। एगो अच्छा शुक्रिया पीपी प्रोडक्शन हाउस जी ने लिखा है कि नून रोटी हाँ, पीपी प्रमोशन- प्रोडक्शन हाउस ये अहाँ सबके हम वीडियो देखलहुँ है। वीडियो में जे छै से कनि हमरा ओवर एक्टिंग बुझायल, अहाँ एकरा सबके अदरवाइज नहि लेब, और अहाँ सब कनि मेकअप बेसी कऽ देलियै वीडियो में, तऽ वीडियो लेवल क्वालिटी कनि बढ़बियौ अहाँ सब, तहन हमसब जरूर अपना चैनल पर शेयर करब। ई राजनगर प्रयास के बहुत डायलॉग बढ़िया के केलहुँ अहाँ लिखला? सब। नून रोटी के पूरा सीरीज के डायलॉग इएह लिखलखिन है, not only Rajnagar. Trailer अपने सब देखबै तो वहां लिखलो छै राइटर डायरेक्टर जे भी छै। भाईजी हिंदी नहीं। अच्छा, हिंदी नहि मे। नहि, कनि बीच में हम सब आपस में बाजऽ लगलियै। दोस्ती यारी में गलती से निकल गेलै। ओ कोन छै लूज टॉक में, सॉरी, गलती से इधर उधर से निकल गया। आपका नाम गलती से थोड़ा ही। नहीं, कम्युनिकेशन लैंग्वेज तऽ बीच बीच में आबिए जाइ छै एकरा लेल। चलू, बहुत हमरा ई देख कऽ नीक लागल जे 50 गो से बेसी लोग, आब 66 67 गो लोग, जो 16 टा आदमी और जुड़लै। पार्टी लागै छै, ओवर भऽ रहल छै। हम सब आधा घंटा लायल रहियै, 1 घंटा होय वाला छै। अच्छा। हँ। काल्हि हमर सबके शूट छै, तऽ ओहि हिसाब से आब 10 बजे तो अहाँ सुतै लए जाय वाला रहियै। हँ, तऽ कंक्लूड करे लए पड़तै या तऽ हमरा इजाजत लेल तऽ पड़तै काल्हि लाइव हमरा सेशन सबके से। कनि सवेरे निकलबाक छै, ताहि दुआरे अभी लाइव रजनी के हम सब कुमारी एतऽ रोकि रहल रुकू छी। रुकू, बाद में। रजनी कुमारी, रोशनी ma'am, I am your biggest fan. वाह। अच्छा। Thank you. है ना, आई ग्लोब में के गाछी कत्ता तक। अच्छा, बंदरपुर बंदरपुर वाला dialogue। इंस्पेक्टर इंस्पेक्टर साहब वाला। कहाँ थे आप? Study with Avinash, proud feel होइया अहाँ सबके सपोर्ट। अच्छा, हम तऽ एतेक बेर देखलहुँ कि ट्रेलर, हम पूरा ट्रेलर अहाँके सुना सकै छी। झा बहुत सरकारी बहुत नौकरी कोनो गाछ पर विकास। लटकल आम छै जे तोड़बै तोड़ तोड़ के लिअ। खा लियै? ई लाइन जतेक एस्पिरेंट सब अछि, सबके मोनक बात छै। Adarsh Ranjan, who creates your YouTube video thumbnail? I am creating my video thumbnail and we use Photoshop software. Thank you. हिनका अहाँ टिकट दऽ कऽ बजवा लिअ और एकटा वीडियो पूरा एडिट करू हिनका से। आब आउ, सबके हैप्पी न्यू ईयर कहू। आओ। आओ और हमर सबके छोट बाल कलाकार से अपना सब भेटू और एक बेर डायलॉग सुना दियौ समस्या वाला। एक बेर समस्या, समस्या वाला। हाँ, कहू। हाँ, कहू। एक कहू। बार, एक समस्या बार। वाला कहू, कहू। अच्छा, प्लेट वाला, जे अहाँके याद है से सुना दियौ, जे अहाँके याद है, नून रोटी के ट्रेलर वाला। कोनो सुनावे। सुना दिअ, सुना दिअ। सुना। अच्छा, हैप्पी न्यू ईयर बोल दी पहले, हैप्पी न्यू ईयर। पहले हैप्पी, पहले पहले प्रणाम, गोर लागू सबके। अरे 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 अरे, अरे, गोर लागू ना पहिने। अरे कहू, गोर लागै छी। गोल गोल लागै छी। एना के गोर और लागै हैप्पी न्यू छी? ईयर करू। कहू, happy new year. Happy new year. जोर से कहू। Happy new year. हाँ, आब एगो डायलॉग सुना दियौ। सुना। ई गंदा बात। नून रोटी के फेवरेट डायलॉग। समस्या के बात नहीं छै। अच्छा। बात ई छै जन से समस्या के दिक्कत पाछा हेतै। अरे पाछा, अरे पाछा हटि गेलै। देखियौ, हमर सबके जे घर में बाल कलाकार सब छथि, हुनको सबके डायलॉग पूरा याद भऽ गेल छै। विकास ओ, यहाँ हाँ। पर इंस्पिरेशन। सही में फैन आबै छनि तऽ सबके चुप करा दै छथि। और की? अरे वैल्यू नहीं दिए। तऽ चलू, ठीक छै, आइ के लाइव बहुत बढ़िया रहल। अहाँ सब गोटे के हमरा सब सबसँ सुपर चैट बौआ के माध्यम से वीडियो किछु नीक सपोर्टो लागल। भेटल। एकटा बौआ के हम सब नहीं देखा पाए, ओहि ला क्षमा चाहब, जे हमर सबके रेगुलर कहाँ छी, की करै छी? कहू, एता आबि कऽ कहू, एता आबि कऽ। तब खत्म कयल जाय। हाँ, आब लाइव एंड अहाँ अहाँ सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद 2023 नया के। साल के सब गोटे के बहुत बहुत शुभकामना हमरा सब सब शुभकामना गोटे दऽ के दियौ। तरफ से। हाँ, हमरा सबके तरफ से सबके ढेर सारा शुभकामना बाप रे। नव मनोहर वर्ष के। ठाकुर जी के ई सवाल नव वर्ष के छै। बहुत बहुत शुभकामना। रेजोल्यूशन लिअ, ओकरा फॉलो करू। ई 2-4 दिन चलै छै फेर। रिजोल्यूशन ई लिअ जे नून रोटी के हिट करबै के छै। हाँ, से तऽ सबसँ पैघ, सबसँ पहिल रेजोल्यूशन। साथ में एक आरो बात के ध्यान रखलो जाय कि जे भी लाइव में प्रश्न करे छै, जे जवाब मिले छै, ओकरा पर वर्कआउट भी करना छै। खाली प्रश्न पूछला से नहीं होता है, छै कि नहीं? तो जे जवाब अपने सबके मिले छै, ओकरा में जे अपने आरो लागे कि कुछ जोड़ना चाहिए, कुछ घटाना चाहिए, ओकरा इम्प्लीमेंट भी करना छै जीवन में। मेहमान सबके की खुएलियन? अखन खेथिन खाना, नॉर्मल खाना खेथिन, दालि भात। ई ई तऽ ई तऽ बहुत बड़ा रहस्य छै, ठीक है? मेहमान सबके खाना बताय देबै तऽ अपने सब भी कहीं मेहमान बनी के आबि जेबै, तुरंत हमरा नहीं आफत भए जेतै, ठीक है? हमर कमेंट मरे मनमोहन मिश्रा जी, अहाँके कमेंट पढ़ि लेलहुँ हम, लेकिन अहाँ किछु कहबै, क्वेश्चन या कोनो कमेंट करबै ओहन ढंग के ई तहन ने कमेंट पढ़ब थोड़े ओकरा। होलै। ई तऽ कहलियै कमेंट के पढ़ै लिए, तऽ कमेंट अइलै की, ई बतैयै। कुछ लॉजिकल होना चाहिए। हाँ, इंग्लिश नव वर्ष छै, एकर बहुत बहुत शुभकामना अहाँ सबके। चलू तहन आब अहाँ सब गोटे से आइ विदा लै छी। 2023 में अपना सब फेर भेटै छी। 2022 में अहाँ सबके एक साल स्नेह बाद भेंट हैत अहाँ सबसे। 2022 में अहाँ सबके तरफ से जतेक स्नेह भेटल, सहयोग भेटल, एहि लए बहुत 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 धन्यवाद। मधुर मैथिली के अहाँ सब अहिना सहयोग दैत रहियौ और एकरा बढ़बियौ आगे 2023 में। धन्यवाद। चलू, आब एंड करै छी लाइव। शुभ रात्रि। शुभ रात्रि। शुभ रात्रि। शुभ रात्रि, शुभ रात्रि, गुड नाइट। ई क्या सीख लिया है?